की सब होइ छै यौ यामा जी? सफाई अभियान छै इसका। महापर्व के सफाई चलि रहल छै। हाँ। ओ ओना तऽ अपन टोल पूरा साफे रहै ने, कनि कनि मारे के जरूरत है। स्वागत है अहाँ सबके हमर सबके नया ब्लॉग में। देख रहल छी आइ सफाई अभियान चलि रहल छै। छठि घाट तक। आँय? छठि घाट तक। छठि घाट तक। आइ अहाँ सबके जे है से पूरा ब्लॉग जे है से साफ सफाई पर जे है से समर्पित रहत। अथी लेने आइयो। हाँ। कथी? हवा मारे वाला, उसे तुरंत साफ हो। हवा मारे वाला। ललित लेता। लेकिन लाइन पे। देख रहल छी एक आदमी और बाजार से आयल हन, आकाश कुमार के अहाँ देख सकै छी। आकाश जी के, आकाश जी सेहो आयल हन सफाई अभियान के हिस्सा होइला। ओना नहि आयत, ओना जे कहबै ओना नहि आयत। आ साफ सफाई के जहाँ काम होत यहाँ लगा पहुँच दे जायत तुरंत। भी नहीं रहा। तुरंत में पहुँच जायत। हमरा जे छै अहाँ खाय पिए में भले नहि पूछू, लेकिन जहाँ साफ सफाई होय हमरा पूछी। पूछ ले। की आकाश जी, गलत भाई? नहीं। हाँ? आ सालों साल से, 25 साल से हमर सबके चलि रहल छै परंपरा, हियाँ से लऽ के आ घाट तक साफ करे के हमर सबके परंपरा 25 साल से चलि रहल छै। आकाश जी, आब अहाँके बारी है। हम अपन घर में करबै। अहाँ अपन घर में करबै? किया? बहुत गंदा है ना यहाँ, वहाँ, यहाँ वहाँ नहीं साफ है। चूना लाने के लिए तो चूना नहीं ला रहा है। महीना कते कम। सुजीत भैया के कोना में लगा। पूरा मोहल्ला का। कते हमरा से काम करेगा रे? हाँ, मतलब लगा दी। आकाश, आप भी करी। पकड़ दिए जरा। क्या बोले, बोलने के लिए कुछ है? इतना घिनाया हुआ है तुम सब तो समझो कि हम सब जो है सो बजो लेते बैठा के। केम गेलियै आकाश जी? आकाश जी। देख रहा, देख रहा पीछे। ई बहुत लेकिन अहाँ खटली, बहुत खटली, लेकिन आदत नहीं है। नहि, आदत नहि छै, ई बात सही छै, आदत नहि छै। हाँ, बढ़िया से जे है से मारिए बुआ। आप करें बेटा। बढ़िया से मार। तो नीचा तक चल जाए करते। नीचा तक चल जाए। पानी रख, पानी रख, उमर उमर करते। रोटी पा वहाँ के गिट्टी हटवाओ ना। कहाँ वाला गिट्टी? यहाँ पर जो गिट्टी है। वहाँ जो गिट्टी है तो उसको गिट्टी को जो अथी करना पड़ेगा ना, हम बाहर देते हैं। झाड़ू से साइड करो। झाड़ू से साफ कर देते हैं। सफाई के की उद्देश्य अछि? ई जे है ने, पैर में कभी कभी कंकड़ तुंकड़ छुट्टा लऽ के जाइ छै ने माथा पर, तऽ पैर में कंकड़ तुंकड़ चुभ जाइ छै। आ दंड प्रणामो वाला सब। कोइ कोइ दंड प्रणाम जे करै छै ने, तऽ हुनका हुनका लेल खास कर। जैसे क्लास में। नहि। हँ। सही बात छै। तेँ हम हमर सबके जे छै से ई मुहिम छै, मिस्टर मिथिला ब्लॉगर्स टीमके तरफसँ ई मुहिम छै। देखै छियै, ई टीममे जे है से बहुत आदमी शामिल छै। देखिए, पूरा एगो टीम छै ई। देखै छियै, पूरा एगो एगो दूगो नकारो सब छै। एगो दूगो नकारो सब छै। हैया। जेना हैया देखै छियै, ई लड़काके हम एक घंटा से कहि रहल छियै अभी कि चूना लऽ के आउ, चूना लऽ के आउ, लेकिन मजाल छै कि चूना लऽ के एतै। देखियौ, मजाल छै कि चूना लऽ के एतै, देख। ई सब उठेबो करत है कचरा से। सेहो नहि उठबै छै ने यौ आकाश? कचरो जे उठबैत रहै सेहो नहि उठा रहल छै। की कहै आँय? हम सब तऽ 15-20 साल से केबे केलियै। आब कम से कम अहाँ सब पर जे है से जिम्मेदारी आयल। आब आब तऽ अहाँ सब जिम्मेदारी उठेबै यौ। विराज जी, गरिए रहा है, अभी भी गरिए रहा है। देखू तो ई की केलियै यौ आकाश जी अहाँ? बाप रे बाप, बड लेकिन हमसब मेहनत केलियै हन। जे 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 बात छै, अपन तारीफ खुद नहि करैके ओकरा चाही, साफ कर ना। लेकिन इहो बड पर चढ़ि हमसब के मेहनत केलियै। बहुत ज्यादा जेतै, चौड़ाई लागे के चाही ने कनि। 2.5 किलोमीटर भऽ गेल छै आकाश जी के, अभी तक हमरा नहि दऽ रहल छथिन झाड़ू। 2.5 किलोमीटर से चला रहल छथिन। कहै छै पूरा धुएं धुएं भेल छै। स्लो मोशन में अहाँ सब देखबै, पूरा धुएं धुएं भेल। गाँव 1 किलोमीटर में हेबे नहि 2.5 किलोमीटर। ई नहि ने बाजैके छलै ब्लॉग के अथी मे। ओ, ई नहि बाजै के छलै? नहि, ई नहि ने बाजैके छलै। की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल शिवम कुमार। शिवम कुमार भेल। तऽ अहाँ जे छै से साफ सफाइमे नहि योगदान दै छियै? हम की करबै, अहाँ सब देबे करै छियै, हम छोट हो की। हँ हँ, सही बात है, अहाँ छोट छियै तऽ अहाँ अपन घरके सामने करबै ने कमसँ कम हम साफ? कऽ देलियै हम। कऽ देलियै? हाँ। ठीक छै। पूरा धुएं धुएं भऽ गेल यौ आकाश जी, भऽ गेल आब। अभी कहाँ भेल? नहि। आपको यहाँ फिनिशिंग दियौ ने। फिनिशिंग अब चूना वाला काम होते रहे यौ। नहीं, कनि मट्टी दऽ दियौ। से काट काट पड़त तऽ पैसे नहि भऽ जायत। केनियो से लू, कोई दिक्कत नहीं। करे चलियो। चलू ना, चलू। हाथ के बुक दो ना। हाँ, देखै छियै रे विराज। हाँ, ऐसे ऐसे करो, ऐसे ऐसे करो। हाँ। हल्का हल्का दो। हाँ, की कहलियै? कनी कनी तारीफ करियो तऽ मनोबल बढ़े, नहीं तऽ फिर काम नहि। हाँ यौ आकाश जी, कते तारीफ अहाँके चाही? बोलू बोलू ने, कते तारीफ चाही अहाँके? तारीफ वीडियो में मिलत। वीडियो में मिलबै। लाइक में। हाँ, खाली अहाँ सब जे छै से लाइक करियौ, शेयर करियौ, सब्सक्राइब करियौ। थाकि गेलियै? थाकि गेलै, पकड़ि लियौ। सब बुझै छी थकले हन नहि, अपना घर तक कऽ ले। देखी देखी देख, कते कते मारे। बहुत मेहनत केलियै। बाप रे रे रे, बम है रे। गे मैं गे। कहाँ रे? मैं गे। कान सुन रहे। गंदगी कर दिया। पूरा पॉल्यूशन पॉल्यूशन कर दिया, पूरा पॉल्यूशन पॉल्यूशन कर दिया।